विद्यार्थी लोकनि नमस्कार। हम शुभम कुमार एक बेर फेरसँ अहाँ सबके बीच उपस्थित छी मैथिलीके VVI objective प्रश्नोत्तरीके भाग 4 के लऽ कऽ। एहिसँ पहिले हमसब 1 2 3 भागके सम्पन्न केने छी, जाहिमे बहुत रास ऑब्जेक्टिवके पर चर्चा केने छी। तऽ ओहि तीनू भाग मिलाकऽ 170 टा ऑब्जेक्टिवके हमसब चर्चा कऽ चुकल छी। अहाँ सब जँ ओ वीडियो नहि देखलहुँ यऽ तऽ मैथिलीके प्लेलिस्ट भेटत हमरा चैनल पर, ओहिठाम जाकऽ अहाँ सब ओ वीडियो देख सकै छी। हमसब मैथिलीके मॉडल सेट जे आयल रहै बिहार बोर्डके द्वारा, ओहो पर पूरा वीडियो सब्जेक्टिव ऑब्जेक्टिव दुनूके बनेने छियै, तऽ ओहो वीडियो देख सकै छी। बहुत रास वीडियो मैथिली पर छै, मैथिलीके प्लेलिस्टमे जाकऽ अहाँ सब ओ वीडियो सब देख सकै छी। एहि वीडियोमे हमसब 40-50 गो ऑब्जेक्टिवके फेर डिस्कस करब और फिर ई सीरीज जे छै से कंटिन्यू चलैत रहतै। तऽ अहाँ सब ऑब्जेक्टिवके धाँसू तैयारीके लेल वीडियो जरूर देखियौ, दोस्त महीनके सेहो पठाउ। आउ हम सीधे बढ़ै छी प्रश्नोत्तरीके तरफ। पहिल प्रश्न अछि, यानी कि 171 नंबर प्रश्न अछि आजुक, वंदना शीर्षक कवितामे प्रेरक छथि। तऽ वंदना शीर्षक कवितामे भारती सन कुलवधू, सीता सन बेटी, रामायण सन ग्रंथ और उक्त तीनू। एकर सही जवाब हो जेतै ऑप्शन डी। तऽ वंदना शीर्षकमे तीनूके चर्चा भेल छै, ताहि दुआरे ई सही जवाब भऽ जेतै। अहाँके बतेबाक अछि जे वंदना शीर्षक कविताके लेखक के छथि या कवि के छथि। चलू 172 नंबर, राजा मिथि ज्ञानार्जन केने रहै। तऽ भार्गव ऋषिसँ, ज्ञानवल्लक ऋषिसँ, विश्वामित्र ऋषिसँ और वैशम्पायन ऋषिसँ। एकर सही जवाब हेतै 72 के ऑप्शन ए, भार्गव ऋषिसँ। जँ अहाँके तैयारी अछि तऽ हम जखन क्वेश्चन बजै छी ओहिसँ पहिले अहाँके आंसर आबि जेबाक चाही और अहाँ गिन कऽ राखू जे अहाँके कएटा आंसर सही भेल। ओ कमेंट बॉक्समे कमेंटके माध्यमसँ जरूर लिखू, ओहिसँ अहाँके आत्मविश्वास बढ़त जे हमर तैयारी बढ़िआँ अछि। चलू बढ़ै छी अगिला प्रश्न दिस। अगिला प्रश्न अछि 173 नंबर, सुभाष चंद्र बोस कांग्रेसक अध्यक्ष रहला। तऽ सुभाष चंद्र बोस जे छै से 1936, 1938, 1939 और बी और सी समय में। तऽ एकर सही जवाब हो जेतै ऑप्शन डी, यानी कि 1938 और 1939 ईस्वी के समय में कांग्रेसक अध्यक्ष रहला। 1939 ईस्वी में ओ कांग्रेसक अध्यक्ष पदसँ इस्तीफा दऽ देलनि। तऽ एकर सही जवाब हेतै बी आ सी दुनू भऽ जेतै। चलू 174 नंबर प्रश्न छै, देसिल बैना सबजन बिट्ठा उक्ति अछि। तऽ एकर सही जवाब छै यात्रीक, चंदा झाक, विद्यापतिक, जयदेव। सही जवाब हेतै ऑप्शन सी, विद्यापतिक। 75 नंबर प्रश्न छै, चाणक्य थिक। तऽ चाणक्य जे छै से की छियै? तऽ एकटा महाकाव्य छियै। ऑप्शन बी एकर सही जवाब भऽ जेतै। काव्य, खंडकाव्य और गद्यकाव्य, महाकाव्य। तऽ चाणक्य महाकाव्य छै। अहाँके बतेबाक अछि जे एकर लेखक के छथि। तऽ एकर लेखक छथि दीनानाथ पाठक बंधुजी। ठीक छै, दीनानाथ पाठक बंधुजी, चाणक्य महाकाव्य। दूगो महाकाव्यके चर्चा अहाँके पुस्तकमे कयल गेल छै, एगो राधा विरह, तीन गो सॉरी, एकटा छै मिथिला भाषाके रामायण, ओहो महाकाव्य छै, तऽ ओ महाकाव्य लिखने छथि के? चंदा झा। और एगो छै राधा विरह, और राधा विरह महाकाव्य जे छै पर साहित्य अकादमी पुरस्कार सेहो भेटल छनि। तऽ राधा विरह महाकाव्य के लिखने छै? तऽ अहाँ कमेंट बॉक्समे बताबू। हम पहिले जे सीरीज लेने छी ऑब्जेक्टिवके, ओहिमे ई सब चर्चा कऽ देने छी राधा विरहवला। और एगो महाकाव्य छै चाणक्य, मतलब 3 टा महाकाव्य अहाँके पुस्तकमे चर्चामे अछि, एकटा चाणक्य, एकटा राधा विरह और एकटा मिथिला भाषाके रामायण। तऽ मिथिला भाषाके रामायण चंदा झा लिखने छै, चाणक्य बताए देलहुँ जे दीनानाथ पाठक बंधु लिखने छै। तऽ राधा विरहके के लिखने छथि? कमेंटमे बताउ। 176 नंबर प्रश्न, डॉक्टर अंबेडकर भारतीय बौद्ध महासभा गठन कयलनि। 76 नंबर के प्रश्न छै, ऑप्शन ए छै 54, 55, 56, 57 और एकर सही जवाब होतै ऑप्शन बी, यानी कि 1955 ईस्वी में भारतीय बौद्ध महासभा के गठन केने रहथि। अंबेडकर जी पहिले जन्मसँ हिंदू छलथि, मुदा ओ बादमे बौद्ध धर्म अपना लेलथि, ताहि दुआरे एकर सही जवाब हो जेतै ऑप्शन बी 1955। अगिला प्रश्न के देखैत बढ़ै छी। अगिला प्रश्न छै 177, क्रैक कथासँ हमरा लोकनिक बोध होइछ। तऽ 177 नंबर प्रश्न के सही जवाब छै नैतिकता, कर्तव्यक, मानवीय चेतनाक। तऽ एकर सही जवाब छै उक्त तीनू। नैतिकताके बोध तऽ होइते यऽ, कर्तव्योके बोध होइत अछि और मानवीय चेतनाके। 78 नंबर प्रश्न छै, प्राचीन संविधानमे अनुच्छेदक संख्या रहै। तऽ एकर सही जवाब हो जेतै ऑप्शन डी, 395 गो अनुच्छेद रहै, 22 गो भाग रहै और अनुसूची शायद 10 टा रहै। तऽ ध्यानमे राखब ई सब चीज। 179 नंबर प्रश्न जे छै, विज्ञान जननिहार कहै छथि। तऽ ई हेतै ऑप्शन बी, वैज्ञानिक कहै छथि। 180 नंबर प्रश्न छै, मानव ममता आ त्यागक ओ कारुणिक चित्र उपस्थित भेल अछि क्रैक्स शीर्षकमे, भोजन शीर्षकमे, चंद्रमुखी शिक्षक शीर्षकमे और बाबाक आत्मीयतामे। तऽ चंद्रमुखीमे ममता आ त्याग कारुणिक चित्र उत्पन्न भेल छै। मायके ममता रहै छै बेटाके प्रति, ई कहानी तऽ हम बतेनहे छी, अहाँ सब सुननहियो हैब। ऑप्शन सी एकर सही जवाब भऽ जायत। बढ़ै छी अगिला प्रश्न 181 नंबर। 181 नंबर अछि जयकांत मिश्रक प्रमुख रचना अछि। तऽ जयकांत मिश्र के प्रमुख रचना ऑप्शन देखै छी। ऑप्शन ए छै history of Maithili literature, B छै बृहद मैथिली शब्दकोश, सी तिरहुता ककहरा और डी उक्त तीनू। एकर सही जवाब भऽ जेतै डी ऑप्शन उक्त तीनू। A Maithili of a history of Maithili literature पर ई पीएचडी के उपाधि प्राप्त केने रहथि, ध्यानमे राखब। बृहद मैथिली शब्दकोश, तिरहुता ककारा, ई सब सब जयकांत मिश्र जी लिखने छथि और अहाँके पाठ्य पुस्तकमे जयकांत मिश्र जी के लिखल जे चैप्टर छै ओ छै जवाहर जेहन देखलहुँ जेहन पौलहुँ। 82 नंबर यानी 182 नंबर प्रश्न, उगनाक दियादवाद साहित्यक कोन विधाके अंतर्गत अबै छै? तऽ उगनाक दियादवाद जे छै से 82 के सही भऽ जेतै बी छै, ई उपन्यास छै एकटा, ठीक छै। और ई लिखने के छथि अहाँ सबके बताउ, लिखने छथि ई रत्नेश्वर मिश्र। के लिखने छथि? रत्नेश्वर मिश्र नहि लिखने छथि, ई लिखने छथि। देखियौ ओहिमे कन्फ्यूजन वाला दूगो बात रहै छै, ई बहुत इम्पोर्टेंट प्रश्न छै, एकरा ध्यानमे राखब। उगनाक दियादवाद की छै? एकटा उपन्यास छी। एकरा जे छै से लिखने छथि सुरेंद्र झा सुमन। एकर जे ओरिजिनल लेखक छथि ओ छथि सुरेंद्र झा सुमन, मुदा एकरा ट्रांसलेट जे केने रहै अंग्रेजीमे ओ ट्रांसलेट केने रहथि रत्नेश्वर मिश्र। तऽ जखन अनुवाद पूछल जेतै, अनुवादक पूछल जेतै तऽ रत्नेश्वर मिश्र हेतै, जँ लेखक पूछल जेतै तऽ सुरेंद्र झा सुमन हेतै। तऽ ध्यानमे उगनाक दियादवाद वाला क्वेश्चनके ध्यानसँ पढ़ि कऽ उत्तर देब। 183 नंबर प्रश्न अछि, महादेवक भक्ति भाव गीत के कहल जाइ छै? तऽ महादेवक भक्ति भाव के गीत के जे छै से नचारी कहल जाइ छै, ई ऑप्शन ए हेतै, ठीक छै। और महेशवाणी तऽ विवाह वैवाहिक संबंधसँ रिलेटेड जे हुनक गीत रहै ओकरा कहल जाइ छै। चलू बढ़ै छी अगिला प्रश्न दिस। अगिला प्रश्न अछि 184 नंबर। 184 नंबरमे अछि साहित्य अकादमी पुरस्कृत छथि। साहित्य अकादमी सब पुरस्कृत छथि, के छथि? तऽ जयकांत मिश्र, राजमोहन झा, भाग्यनारायण झा, अशोक। तऽ एकर सही जवाब छै ऑप्शन बी राजमोहन झा साहित्य अकादमी के लेल पुरस्कृत छथि। साहित्य अकादमी के कोन कोन लेखक पुरस्कृत छथि, कोन कोन जे छै से लेख लेख पर या कविता कहानी पर, मतलब कोन रचना पर हुनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि, सब पार्ट 2 में वीवीआई ऑब्जेक्टिव 2023 पार्ट 2 में डिस्कस केने छी। और पूरा साहित्य अकादमी के एके जगह जे छै से 5-7 गो क्वेश्चन बनेने छी, 5-7 गो लेखक छथि, ओकरा साहित्य हुनका साहित्य अकादमी भेटल छनि और साहित्य अकादमी से एकटा क्वेश्चन पूछते छै, ताहि दुआरे ध्यानमे राखब। एकर भऽ जेतै राजमोहन झा। और अगर अहाँके बतबैके यऽ एहिमे, अगर अहाँ पार्ट 2 देखने छी तऽ राजमोहन झा के कोन रचना के लेल हुनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहनि। 185 नंबर प्रश्न के दिस बढ़ै छी। 185 नंबर प्रश्न अछि कथा संग्रह जकरा साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छै ओ कोन छै? तऽ 185 के सही जवाब भऽ जेतै आइ काल्हि परसू के लेल साहित्य अकादमी भेटल छै। और किनका भेटल छै आइ काल्हि परसू के लेल साहित्य अकादमी, इहो कमेंट कऽ के बताउ। 186 नंबर प्रश्न अछि तारानंद वियोगी लिखै छथि। तऽ तारानंद वियोगी जे छै से की लिखै छथि? तऽ 186 नंबर प्रश्न के भऽ जेतै ऑप्शन डी कविता, उपन्यास, गजल सब लिखै छथि। और तारानंद वियोगी के लिखल जे छै से अहाँ सबके क्लासमे कोन चैप्टर छै? माँ कविता लिखने छथि। 187 नंबर प्रश्न छै यात्री उपनाममे ख्याति छथि। यात्री उपनाममे तऽ वैद्यनाथ मिश्र यात्री, और ई लिखने छथि कथी? ह आब भेल वर्षा। और 188 नंबर प्रश्न दिस बढ़ै छी। 188 नंबर प्रश्न छै गद्य कुसुमांजलि संपादित अछि। तऽ गद्य कुसुमांजलि के जे संपादक छथि ई के छथि? तऽ 188 के सही जवाब होयत ए भोलालाल दास जी, ठीक छै। राष्ट्रभाषा और मातृभाषा लिखने छथि ओहिमे। 189 नंबर याज्ञवल्क्य रहथि। तऽ 189 नंबर के प्रश्न छै डी याज्ञवल्क्य जे छै एकटा मनीषी रहथि, दार्शनिक रहथि, ठीक छै। एक ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जेतै। 190 सिमरक लकड़ीसँ बनैत अछि। तऽ सिमरक लकड़ीसँ जे छै से देखियौ ओहिमे कन्फ्यूजन, दिया सलाइ देख कऽ सीधे दिया सलाइ नहि मारि देबै, ऑप्शन पूरा देखऽके चाही। जखन भी ऑब्जेक्टिव मारै छियै तऽ ऑप्शन एक बेर पूरा पढ़ियौ, नहि तऽ अहाँ गलती मारि देबै। तऽ एतऽ एग्जैक्ट ऑप्शन जे एकर हेतै ई हेतै दिया सलाइक काठी, न कि दिया सलाइ। दिया सलाइमे तऽ ओकर खोखो ने होइ छै यौ, ताहि दुआरे दिया सलाइके काठी बनै छै, ध्यान राखब। 191 नंबर प्रश्न लिली रे निवासी छली। तऽ लिली रे जे छै से सहरसाक निवासी, पूर्णियाक निवासी, कटिहारक, किशनगंजक। तऽ ई जे छै से पूर्णिया, जन्म स्थान हिनक पूर्णिया रहनि, मुदा बादमे ई दार्जिलिंगमे पश्चिम बंगालमे रहऽ लगल रहथि, ताहि दुआरे एतऽ तऽ दार्जिलिंग नहि छै, तऽ नहि तऽ दार्जिलिंग होइतै, तऽ पूर्णिया एकर आंसर भऽ जेतै। चलू बढ़ै छी अगिला प्रश्न दिस। 192 नंबर प्रश्न जे छै से ओइनवार वंशक पहिल राजा भेला। तऽ ओइनवार वंशक पहिल राजा जे छै से 192 नंबर के सही जवाब भऽ जेतै ए भव सिंह जे छै से ओइनवार वंशक पहिल राजा भेल रहथि, ठीक छै, भव सिंह। हुनक पुत्र शायद देव सिंह रहै आओर देव सिंहक पुत्र जे छै शिव सिंह आ कीर्ति सिंह रहै। ठीक छै, आओर शिव सिंह के समय में विद्यापति के राजकवि के दर्जा भेटल रहनि। चलू 193 शब्द चूकि जाइत अछि, संग नहि दऽ पबै छै पबैत अछि, पाँति अछि, तऽ ई जे छै से माँ शीर्षकक पाँति अछि। देखियौ एकटा आओर बात अहाँके बता दी जे बहुत रास लोक कहै छथि जे सर कवितामे बीचसँ जे क्वेश्चन पूछल जाइ छै ओहिपर किए नहि ऑब्जेक्टिव, चैप्टर वाइज भी हम ऑब्जेक्टिव बनेने छियै। ठीक छै, तऽ ओहो वीडियो जाकऽ देख लियौ। तऽ ओहिमे जे छै से किए नहि कविता सब बनेबै। देखियौ कविताके बीचसँ जे छै से दुइए तरह तीन तरहके प्रश्न पूछल जाइ छै। एकटा प्रश्न पूछल जाइ छै जे कविताके कोनो लाइन जेना ई वला यऽ उठा कऽ दऽ देत, अहाँके पूछत ई कोन कविताके लाइन छियै। ठीक छै, तऽ एहिके लेल जे छै से सबसँ बढ़िआँ छै जे हम जे कविताके व्याख्या बतेलियै हन वीडियोमे, हर कविताके वीडियो व्याख्या बनेलियै, ओ एक बेर वीडियो मात्र देख लैके छै, रटऽके नहि छै। अहाँके वीडियो जँ देख लेबै तऽ अपने आप कोनो कविताके लाइन पूछतै आओर अहाँ जे छै से ओकर जवाब अहाँके आबि जायत। ठीक छै, ध्यानमे राखब। दोसर छै जे इएहमे कतहु खाली स्थान दऽ देत, जेना लिखल छै शब्द चूकि जाइत अछि, छन्द नहि दऽ संग नहि दऽ पबैत अछि, डॉट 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 दऽ देतै तऽ छन्द भऽ जेतै। तऽ ओ हँ ई कनि कठिन होइ छै। तऽ एहिमे कविताके लाइनके अधूरा दऽ कऽ आधा जे छै से कोनो ऑप्शनमे दऽ कऽ अहाँके पूछि देत, एहन तरहके प्रश्न पूछि देल जाइ छै। या कोनो लाइन दऽ कऽ पूछि दै छै जे एकर एहि पंक्तिके लेखकके छथि या किनकर उक्ति छनि। तऽ एहि तीन तरहके प्रश्न पूछल जाइ छै। तऽ एहिके लेल सबसँ बढ़िआँ उपाय छै, ई कतहुसँ पूछि सकै छै, एहिके लेल हम कतबो ऑब्जेक्टिव बना देबै तऽ ओ कम पड़ि जेतै। ताहि दुआरे एहिके बेहतर उपाय ई छै जे अहाँसब ऑब्जेक्टिवके कवितामे जे देखै छियै वीडियो ओ देख लिअ। आ ओहिसँ ओहि वीडियोसँ अहाँके एकटा आओर फायदा हैत जे आशय जे लेखन छै तऽ आशय लेखनमे जे छै से अहाँके सेहो ओकर मतलब अर्थ, आशय मतलब होइ छै अर्थ लिखनाइ, तऽ अर्थ लिखनाइमे अहाँके ओहोमे फायदा भऽ जायत। अहाँ जब सब कविताके अर्थवला वीडियो देख लेबै तऽ जरूर निश्चित तौरपर ओ सब चैप्टरके कविताके कमसँ कम वीडियो जरूर देख लिअ। ठीक छै, 194 अछि वायुमंडलमे गैसक मात्रा सर्वाधिक अछि। तऽ वायुमंडलमे गैसक मात्रा जे छै सर्वाधिक अहाँ सब साइंसोमे पढ़ने हेबै, ऑप्शन बी नाइट्रोजन एकर सही जवाब हो जेतै। 95 छै व्याकरण प्रबोध लिखने छथि, तऽ 195 के सही जवाब हो जेतै कथी, ऑप्शन ए भोलालाल दास जी लिखने छथि। और 196 छै रामलोचन शरणक गाम अछि, तऽ 196 के सी भऽ जेतै, राधौर गामके निवासी रहै, मुजफ्फरपुर जिलाक। ठीक छै, 197 नंबर प्रश्न छै जनक राजवंशक छलाह, तऽ 97 के ऑप्शन भऽ जेतै ए निमि जनक राजवंश, जनक राजवंशक निमि जनक छलाह। ठीक छै, 198 नंबर प्रश्न पढ़ै छी, बौद्ध लोकनिक प्रथम महती सभा भेल छल, तऽ ई भेल रहै कतऽ, वैशालीमे, ऑप्शन बी एकर सही जवाब भऽ जेतै। 199 अछि राय साहेबक उपाधिसँ विभूषित कयल गेल रहनि, तऽ राय साहेबके उपाधिसँ शायद रामलोचन शरण, शायद नहि एकदम कन्फर्म रामलोचन शरणके विभूषित कयल गेल रहनि। 200 छै प्रश्न नंबर, यानी कि दोहरा शतक पूरा भऽ गेल छै प्रश्नके। और माछ खेलासँ बढ़ैत अछि, तऽ माछ खेलासँ की बढ़ै छै, बुद्धि, क्रैक सॉरी चंद्रमुखी वलामे चैप्टरमे छै। और 201 नंबर प्रश्न छै हम कटोरा उठा कऽ एके साँसमे बचल सबटा डॉट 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 पीब गेलहुँ, तऽ दूध पीब गेलहुँ। ठीक छै, एकर सही जवाब भोजन कविता, भोजन कहानीके छै ई लाइन। 201 नंबर। 202 नंबर प्रश्न के दिस बढ़ै छी, डॉक्टर अम्बेडकर के भारत रत्न देल गेलनि, तऽ डॉक्टर अम्बेडकर के भारत रत्न जे छै से 1990 मे देल गेलनि। पहिलेयो बता चुकल छी जे 1990 मे हिनका भारत रत्न देल गेलनि और मृत्यु पर्यंत देल गेलनि, मतलब मरला के बाद देल गेलनि और मरला के 33 या 35 वर्षक बाद देल गेलनि। अहाँ कमेंट बॉक्समे लिखू जे कते वर्षके बाद देल गेलनि। चलू 2003 नैतिकता कर्तव्य बोधक शिक्षा भेटैत अछि, तऽ 203 के सही जवाब जे छै से अहाँके ऑप्शन ए भऽ जायत, क्रैक शीर्षकमे भेटै छै। और हँ 204 नंबर प्रश्न अछि। 204 नंबर प्रश्न दिस बढ़ै छी। 204 नंबर प्रश्न छै एतेक दिन क्रैक छलहुँ नहि मुदा आब कहीं भऽ नहि जाय, पाँति अछि, तऽ ई तऽ सबके बुझल छै कोन शीर्षकके, तऽ ई छै क्रैक शीर्षकक पाँति। ठीक, 205 छै तिनकठिया पद्धतिके विरोध कयलनि, तऽ ऑप्शन ए गांधी जी कयलनि। और 206 प्रश्न जे छै से लक्ष्मण रेखा खंडित के रचनाकार छथि, तऽ लक्ष्मण रेखा खंडित के ई एकटा नाटक छै और एकर रचनाकार छथि महेंद्र मलंगिया जी, ऑप्शन सी। 207 में छै भरि छिपा भात कथा के अंत खाली स्थानसँ होइत अछि, तऽ एकर सही जवाब हेतै ऑप्शन सी विषादसँ। 208 चंदा झाक निवासी छलाह, तऽ चंदा झा जे छै से पिंडारूच के निवासी रहै, तऽ 108 के सही जवाब हेतै ऑप्शन ए। आओर 209 प्रश्न अछि, मर्त्यलोकसँ देवलोक धरि नेता ओ कहबैछ पाँति अछि, तऽ ई छै कर्मवीर के, ऑप्शन ए 209 के। आओर बढ़ै छी अगिला प्रश्न दिस। 210 बंधु उपनामे ख्यात अछि, तऽ दीनानाथ पाठक बंधु, ऑप्शन बी एकर सही जवाब हो जायत। 11 नंबर प्रश्न जे छै से छै जे रौदी अछि दाही अछि हमरा लए धनि सन, तऽ एकर सही जवाब भऽ जेतै बी आंसर। रौदी शीर्षकक छै ई मतलब लाइन। आओर 212 मे छै तुम चिर सारथी लिखल अछि, तऽ तुम चिर सारथी जे छै से एकर सही जवाब हो जेतै ऑप्शन ए, तारानंद वियोगी जी लिखने छथि। ठीक छै, आओर बढ़ै छी अगिला प्रश्न 213 नंबर प्रश्न। 213 नंबर प्रश्न अछि, लक्ष्मण झाक पोथी छनि, तऽ Mithila will rise, Mithila in India आओर मिथिला के यूनियन रिपब्लिक, तऽ ई ऑप्शन डी एकर सही जवाब हो जेतै। उक्त तीनू लक्ष्मण झा के पोथी छनि। तऽ एहि तरहे हमसब 213 नंबर प्रश्न तक सम्पन्न कऽ चुकल छी। हमसब अगिला वीडियो के माध्यमसँ आओर प्रश्न जे छै से ऑब्जेक्टिव लाबऽके कोशिश करब। ध्यान छै हमरा जे सब्जेक्टिवो पर वीडियो बनबैके छै आओर ओ सब हम तैयारी कऽ रहल छी। आओर सब्जेक्टिव पर हम तऽ मतलब उत्तर नहि, गेस के रूपमे वीडियो बना कऽ लायब। ठीक छै, तऽ आजुक एहि वीडियोमे हम एतै विराम लै छी। आओर अहाँ सबसँ एक बेर फेर कहब जे चैनलके सब्सक्राइब एक बेर जरूर कऽ दियौ अगर नहि कयने छी तऽ, आओर दोस्त महीनके सेहो शेयर कऽ दियौ, आओर तबे वीडियो बनबैमे नीक लगै छै। हम लै छी विदा, तब तकके लेल नमस्कार।